जोर से। अरे रोकू ने, पेशाब करबै ये। ये आराम से बैठू ना ये। पेशाब करबै हम तोरी, पेशाब करबै ये। लो उतरू, बड़ा ढहलेल छियै ये। आब की भेलियै? पेशाब करबै ने, गाड़ी उड़बा लगै छै, हुर्र उड़ा दै छै। जल्दी करू ना, लेट भेलै। तेले ने जेना खर्चा होइ छै। रहू, हम आबै छी पेशाब कए कऽ। बड़ा ढहलेली, इतना दूर से हमरे कहला के चला के लेके आवेला। साड़ी में कहूँ चलाइल होय है मुड़ी मोचरा। एक हफ्ता सिखैली कि एकरा मोटरसाइकिल चलबे के, पता नहीं आब चलबो। ऑफिस तो हम चलेबे ना करबे, हम कल चलाऊ वहीं। ये केना गेलियै? बाप रे बाप, पेशाब जे लगल रह जनकपुर वाली। हाँ। हमरा तऽ रावण के जेना पेशाब भए गेलै। ओ राइते चलू, रहै ओ। चलाउ चलाउ गाड़ी। हमरा होइ जे चलल, चलो चलो करै छियै। अहाँके नहीं आबे चलबे? हमरा कहिया होइ छै चलल? तो मुड़ी मचा, हमर बाबू के जाके खेत बेचवा के जे ई ले एलियै मोटरसाइकिल। तऽ लेबै ना। चलबे ना अबियै? बियाह करबै तऽ मोटरसाइकिल नहि लेबै? किया नहीं बकलेल, हमरा तऽ समझे में ना अबैया। माथा पकड़ नुआ ले ना, आब लग में चलि एलै, लोक सब देखतै। होय तोरी गा। चलाउ ना। हमरा होइ छै चलल? अहाँके केना लेबे चलायल? हम अहें खातिर लेलियै की, कहलियै हमरा कनिया के मोटरसाइकिल। बकलेल ढहलेल कहीं के। हमरा पछाड़ी में बैठल नीक लगै छै, हम नहि चलेबो जो। हाँ मुनी चले बुझो, मुड़ी मचरा हम गोरे है, गोरे सुनू जेबै। ना तऽ गाड़ी के गड़काबिते हमरा गड़कायलो होइ छै। अहाँ चलाउ। हाँ हाँ, चलो। हाँ, एते दूरा चलेलियै से भेलै, एतनी दूरा आब नहि तऽ छोड़ दियौ, हम गड़काबिते लए जेबै। कहै छी सिखा दिया ये जनकपुर वाली मोटरसाइकिल तऽ सिखा। अहाँके एक हफ्ता नहीं सिखैली हम? अरे एक सप्ताह सिखेली, उ टांग में की कहाँ ने कूट कूट करै छी से आबि से जाइ छै। हे भगवान, पहिले ना गाड़ी के न्यूट्रल में करऽ पड़े है, बुझलियै? ओकर बाद क्लोच दबा के रहू तऽ न्यूट्रल एक्सीलेटर करै दऽ के गाड़ी के स्टार्ट करऽ पड़े है, आ तब एक गियर मार के धीरे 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 क्लच के छोड़बै तऽ गाड़ी गाड़ी भऽ गई है ये। न्यूट्रल ककरा कहै छै? एहि खातिर गाड़ी लए के एली। हम कहलियै बस बचल, बस बचल तऽ गाड़ी लए के एली। गाड़ी के ब्रेक के कंट्रोल करे है, गाड़ी डायरेक्ट हुचुक दबर नहीं मारी है, तकरा कहे न्यूट्रल। न्यूट्रल में बाबू बढ़िया आरो गाड़ी भैंस चले। खोल के आबै दे, माथा पकड़ नुआ लिए ने ये, हटू। ओइला बड़ बुद्धि, ओइला बड़ बुद्धि टुनकी वाला के। हाँ तऽ समाज में सामाजिक लोग छै ने हम। गाड़ी स्टार्ट करियौ। हाँ। भेलै? केना कऽ? हाँ, एहि लऽ के मारियौ, एक अगाड़ी करियौ, एक अगाड़ी। हाँ ल अथी यन बरत यन। हाँ, स्टार्ट भए गेलै ये। भऽ गेलै। एगो बाबू, एगो हम नहि चलेबो गो। रे मुरी मचरा। एगो हम नहि चलेबो ये। कथी भेलै? ये कै बेर हुक सँ ने मारि जा, मुँह कान जे फूटि जाए। हुक दबर नहीं मारता है गाड़ी गियर में। गियर में जब स्टार्ट करबे तो हुक दबर नहीं मारता है, न्यूट्रल करऽ पड़ी गाड़ी के, न्यूट्रल। आओ। चलू ने, दुआरे पर राखि देबै आ चल जेबै। बकलेल ढोलेल, तू हमरा कपार में सटली टुनकी वाला बजर खस। फेर नहि जेबही तऽ नहि जो, जो जो नहि। गाड़ी से ले जाओ, हम जाइ छो अकेले। रह तू आ गोरे गोरे तू आ। हाँ तऽ कतनी दूर रहले, आब हम गोड़ो गोड़ो चलि जेबै, गोड़ो गोड़ो चलि जेबै। भने गाड़ी लऽ कऽ जेबै जो, हम चलि जाइ छी फेर। है। हम जाइ छी नहिरा। है तोरी, एते खिसियेबै तब हेतै? नहि, सुनू ने, हम जे छै से अहाँके पछाड़ीमे बैठा दै छी, बुझलियै? सुनू ने ये, पछाड़ीमे अहाँ बैठू, हम गड़काबै छी। कहबै पंचर भए गेलै। टुनकी वाला के गाड़ी के ठेल के लऽ जेतै कहाँ। अरे लए जेबै तऽ की भए गेलै? अपने गाम चलि एलियै नजदीकमे तऽ। मगर खसुआ कोनो कर्मक नहीं। आ तू कर्म के छी। हम भैया मारे छै, देखाओ। हे भगवान, ई तऽ बेइज्जती करा देतै, ओकरा हल्ला करा दै छै। चल ने, यहाँ ने बैठ ने। तू चलाओ। अहाँ बैठू एतऽ। पहिने गाड़ी के न्यूट्रल करू। न्यूट्रल केना कह? आ गाड़ी मुँहे मारियौ ने क्लच दाबि के, एहि के एना। हे बैठ ने क्लच वाली, तोरा जाय से मतलब जी, क्लच से मतलब। अलू। बैठ लिया? हाँ। तते भारी छी ना। एहि तरीका तेरे बजर खसुआ ने न्यूट्रल करऽ पड़तै गाड़ी गियर में। कहाँ है छे? हाँ हाँ, अब स्टार्ट करू। आई बैठ जाओ। ये! है बैठल रह ना, तते किलोल करै छै जे माथा पकड़नुआ लिए ने। गाड़ी स्टार्ट करे में देखी त है तोरी का उतरियो जो ना। आब नहीं उतरबी आब। कच्ची रोड से उतर जाओ नहीं नहीं ना लगा जाऊ काम। हाँ है तोरी का बजर खसुआ गिरहियो देते गई, कोनो कर्मक नहीं, है कोनो ले कर्मक। अपन ले जो बाबू को दे दिए, नहीं लेबो तोहर गाड़ी ताड़ी। जो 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 दे दिए बाबू को, जो ले के जो जो जो। ले हम जाइ छी बजर खसुआ, रह तू। आगे माँ के काट गिर गेलियै। चलू ने कनिए दूरात रहले। रे मुरी मोचरा काट गिर गेलै। कोना आ चप्पल डिक्की में के रखना छै, डिक्कियो ने छै, कदा रख? चप्पल टूटि गेलै, फेंक देली ओन्डे। चलू ने कनिए दूरात रहले, चलू चलो। हम नहीं चलाए, चलाओ अहाँ अपने। ए चलो ने, मारे मुंह धका खस उरे खीरा खा के पेनी में तीत करिस। मन तऽ करे कपारे फोड़ि दै छी बजर खसुआ के, टुनकी वाला के। बैठबो बैठबो। ये घोग तान के नहीं वही चलबे में ये। ये चलू, हमें घोग पकड़न रही, चलू ना। मुड़ी बचरा दे, छोड़ ना। ए तोरी का खस परबे दा रो, हम पकड़ने रही छी। ले भेलो। मन तऽ करैया टुटकी वाला के एक लगै छी के मुक्का। भेलो। हाँ भेलो। छोड़ू ना ये। ए नीक से मुँह झाँप ना। ये मुँह पूरा झपा गेलै, छोड़ू ना। पूरे कनु घर उतार। भेलो। बदल खसुआ।